मतलब अहाँ मतलब भायके किछु कहबै नहि की करब से कहू कहू जे हम घरोके काम करी बाहरोके काम करी हँ अखन तक माल जाल ओनाहिते भुखले छै अखन सानी सब नहि लगा दै छै आ भोरे उठैया कतऽ जाइया तकर कोनो था पता नहि रहैया हँ चलू राखू आइ अहाँ भौजी। अखन फोन बादमे करब ओ नेंगरा काका के घरवाली के कथी कहलियै हैं की कहलियै नेंगरा काका माने घर हम माने हमर शिकायत करै छी ने हैं? आ यौ जादा अहाँके लड़ाइ करैके शान भऽ गेल हँ हम नहि लड़ाइ करे ला आयल छी जखन जभिये आबै छी तऽ टोकि देलक हँ तऽ टोकत नहि तऽ आ कहबै नहि काल्हि खुना जे नीक हेतै बेजाय हेतै तऽ टोलेके लोक ने साथ देतै हँ तऽ हमर हँ तऽ टोला के साथ देता हमर जाके शिकायत कर तऽ करब नहि तऽ ओ पुछलकै जे की कहै छै अहाँके दिअर काम धन्धा करैया कि नहि करैया हम कहलियै कहाँ कतहु करै छै देखते नहि हँ तऽ छथिन हम काम काम करैमे करी मोन या नहि लगै करी छै अहाँ से की मतलब है माने पूरा प्रचार करबै हमर तऽ काम करबै आ नहि करबै हमरा जे कोनो मतलब नहि तऽ बैसा कऽ कते दिन तक हम खुआएब हँ तऽ काम करबे करबै ऐसा नहि कि जिंदगी भर बैठल रहबै तऽ कहिया करबै काम आब अहाँ जखनी कहबै तखनी चलि जइयै एना केने नहि चलैवला यऽ ठीक छै ने हम कहब तऽ नहि तऽ जेबै हमरा कहला पर किया जब हम के छी अहाँके कोनो गार्जियन छी कि कोन घरक लोक तऽ माने छी जखनी कहबै तखनी चलि जइयै हँ। हमरो मन होतै नहि जखनी नहि करैके जाउ। काम तब हम तऽ घरक नौकर छी अहाँ सब खाली 10 बेर के आबू आ खाय लए दऽ देब ओतऽ भाय कमाइते यऽ ओतऽसँ भाय मनी ऑर्डर करिते यऽ अहाँ सब खूब अथी ऐश मौज करू हँ तऽ बुझलहुँ भैया हमरा ने? कहाँ बोले अभी तक आँय? भैया भैया हमरा बोलबे नहि करे कहाँ अहाँ खाली बाजै छी बोलैत रहै छी एक हफ्ता से अहाँके देख रहल अहाँके छी अपना लाज यऽ कि नहि यऽ से कहू लाज घाटमे नहायल छी कथी हँ? लाज माने चोरी करे जाइ छियै केकरो आँय? चोरी जे नहि करै छियै तऽ बैसा कऽ कते दिन तक हम खुआबियौ ओकर दया धर्म नहि यऽ अहाँके हँ भायके देख कऽ हँ अपने तऽ दया बैठ के नहि खयबे लागै करै छी आँय हँ तऽ नहि खुआब बैस कऽ हम बुझलहुँ ने हमर घरवला तऽ परदेश जोगर नहि यऽ से की यऽ हँ अकेले दुनू प्राणी रहितौ तऽ कतहु काम करितै कतहु एक पेट खा लैतै तऽ हमहूँ कमेबै तऽ हमहूँ देबे करब साथ ऐसा नहि कि हम नहि देबै हँ केहन देबै ने आ केहन लोक दै छै से अयलहुँ सब हम खाना देखै खाय छै ले जब ही आबै छी बुझलहुँ तब ने एकरा कक्का के घरवाली हमरा टोकि देलक हँ तऽ टोकत बड़ नहि शिकायत तऽ खाली बड़ करबाबै खराब छै लागि गेल टोक देलक तऽ टोकाइन भऽ गेल नहि ने खराब नहि लगतै हँ केकरो कहै जाके छै जे शिकायत कर देबै माने ओकरा अच्छा लगतै ने तऽ करबै ने शिकायत हँ करबै ने ओहि हम तऽ कहै छी एना केने नहि चलै बला यऽ हाँ तऽ नहि चलै बला है ना अहाँ सब बुधियार छी अहाँ होशियार छी एतेक दिन से पढ़ेलक लिखेलक भए अहाँ जे बस खाली गिरबै से कतऽसँ हम गिरायब रहत तखन नहि हम हम गिरायब बैठल छियै नहि तऽ की अरे करै हाँ छियै तऽ चलि हर जेबै जगह ऐसा छियै नहि कि हम चलि जायब बहुत हम भारी हाँ तऽ छी ने जाउ ने तऽ तऽ चलि जायब घर छोड़ि जाउ बहुत कहिया हो गेल। जायब मन शान्ति अकेले नाकक दम रहब कऽ देब तखन हँ हमरा कोनो- हमर मोन शान्ते भेल यऽ आयल बुझलहुँ छलहुँ खाय लेल आब खाय के लेल, खाय हँ 10 बेर के खायब तऽ खेनाइ नहि। रहतै तखन ने देब नहि छै खेनाइ खेनाइ खतम हाँ तऽ भऽ गेल। खाना बनेनो रहै तऽ कथी ला देब खा कऽ गेल रहियै कि नहि गेल रहियै तऽ गेल छलियै खाय लेल भूख लागि गेल फेर किया भूख लागैया तैयो बैसारीमे किया? एतेक भूख लागैया अहाँके आ जे काम करै छै तकरासँ पुछियौ कतेक ओकरा भूख है लागै तऽ छै ओकरा माने आ कए आदत है गोटे भैया खाइ छै सबके आदत है हमरा आदत नहि भैया हमहूँ सबके जहिया आदत काम छै करबै आदत हो नहि जेतै अहाँ तऽ सुकुमार छियै ने अहाँ तऽ राजा महाराजाके बेटा छियै अहाँके तऽ राजा बात महाराजाके भाय छियै नहि करू हमरा संगे बहस हमरो कोनो हाँ बहस करैके बहसे नहि कर शौक नहि जायब नहि बहुत शौक हो गेल। यऽ